नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी राजकीय सम्मान के साथ नेवान के अंत्येष्टि कयल गेल मुख्य प्रशंसा। संविधान सभा अध्यक्ष एवं नेकपा एमाले के उपाध्यक्ष सुभाष नेवान के राजकीय सम्मान के साथ अंत्येष्टि कयल गेल अछि। नेवान के बृहस्पति दिन पशुपति आर्याघाट में अंत्येष्टि कयल गेल अछि। नेवान के बेटा सब मिंगसु आ सुहाङ नेवाङ दागबत्ती देने छलथि त एहिसँ पहिने पशुपति आर्याघाटमे प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सहित शीर्ष नेता सब संविधान सभा के अध्यक्ष एवं नेकपा एमाले के उपाध्यक्ष रहल सुभाष नेवाङ के पार्थिव शरीर में अंतिम श्रद्धांजलि व्यक्त सेहो केलनि। प्रधानमन्त्री प्रचण्ड पशुपति आर्याघाट में राष्ट्रिय झण्डा ओढ़ाकऽ नेवाङ प्रति श्रद्धांजलि व्यक्त केने छनि त अहिना नेकपा एमाले के अध्यक्ष रहल केपी शर्मा ओली पार्टी के झण्डा ओढ़ाकऽ हिनकर सम्मान व्यक्त केने छलनि। प्रतिनिधि सभा के सभामुख देवराज घिमिरे, उप प्रधानमन्त्री एवं गृहमन्त्री नारायण काजी श्रेष्ठ, नेपाली कांग्रेस के सभापति शेरबहादुर देउवा, राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी के अध्यक्ष राजेन्द्र लिङदेन, राष्ट्रिय जनमोर्चा के अध्यक्ष चित्रबहादुर केसी लगायत विशिष्ट व्यक्ति सब नेवाङ के श्रद्धांजलि व्यक्त केने छलनि। राजकीय सम्मान के साथ अंत्येष्टि के लेल नेवाङ के निवास बालुवाटार सँ शव यात्रा आर्याघाट लजाउल छल। भादो 26 गते हृदयघात के कारण नेवाङ के निधन भेल छल त नेवाङ के अंत्येष्टि आजु बृहस्पति दिन कयल गेलै त सरकार आइ सार्वजनिक विदा समेत देलक अछि। सर्लाही में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। आइ भिनसर बागमती नगरपालिका 8 गाजरी चौक स्थित राजघाट सँ सोल्टी जा रहल बा 30 पर 9407 नंबर के मोटरसाइकिल आ हरिवंश रौतहट के समनपुर जा रहल ना 59 पर 9177 नंबर के मोटरसाइकिल एक आपस में ठोकैला सँ बा 30 पर 9407 नंबर के मोटरसाइकिल चालक रहल बागमती 8 शंकरपुर के 50 वर्षक गणेश कार्की गंभीर घायल होइत हरिवन स्थित सरस्वती हॉस्पिटल हरिवन में इलाज के क्रम में हिनकर मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। अहिना 3 गोटे एहिमे पड़ि कऽ घायल सेहो भेल छनि। दोसर मोटरसाइकिल सवार हरिवन नगरपालिका 1 के 32 वर्षक मुकेश कुमार शाह, हिनकर कन्या 26 वर्षक शान्ता कुमारी शाह आ हिनकर 3 वर्षक बेटी रहल प्रिया कुमारी शाह एहिमे पड़ि कऽ घायल भेल छनि। प्रिया के माथ में चोट लागल अछि तऽ हिनकर अवस्था अखन गंभीर रहल इलाका प्रहरी कार्यालय बरहतवा के प्रहरी नायब उपरीक्षक लीलाराज लामिछाने जानकारी देने छनि। संगे घटना संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। भरतपुर बाल सुधार गृह सँ आनल गेल 18 गोटे मध्ये 15 गोटे कैदी के फिर्ता पठाबऽ सहमति भेलाक बाद वीरगंज स्थित बाल सुधार गृह के अवस्था नियंत्रण में आयल अछि। 3 हफ्ता पहिने भरतपुर के बाल सुधार गृह सँ आनल गेल 18 गोटे बाल कैदी आ ओतऽ पहिनहि रहैत आयल कैदी सब बीच मंगल के राति झड़प भेल छल। झड़प उग्र रूप लेने बाद स्थिति नियंत्रण सँ बाहर गेल छल तऽ बाल कैदी सब बीच भेल झड़प में 11 गोटे कैदी आ 3 गोटे प्रहरी सेहो घायल भेल अछि। पर्सा के प्रमुख जिलाधिकारी हीरालाल रेग्मी भरतपुर से आयल 18 गोटे कैदी मध्ये 15 गोटे के फिर्ता पठाबऽ सहमति भेलाक बाद अखन स्थिति नियंत्रण में रहल जानकारी देलनि। भरतपुर से आयल बाल कैदी सबके ओतहि रहऽ नहि देब विरोध सेहो कयल गेल छल। वएह विषय में लऽ कऽ हिनकर सब बीच सुधार गृह के नायके संग विवाद भेला सँ मारिपीट भेलाक बाद स्थिति तनावग्रस्त सेहो बनल अछि। पर्सा के प्रमुख जिलाधिकारी हीरा लाल रेग्मी, प्रमुख उपरीक्षक कोमल विक्रम शाह, वीरगंज महानगरपालिका अंतर्गत बाल बालिका शाखा प्रमुख सावित्री भंडारी, पत्रकार, मानव अधिकार कर्मी आ कैदी बीच बुध दिन दिन भरि वार्ता कयल गेल छल। भरतपुर सँ आनल गेल 18 गोटे मध्ये 15 गोटे कैदी के फिर्ता पठाबऽ, सुधार गृह भीतर बिजली, खानेपानी, सरसफाई, निःशुल्क स्वास्थ्य इलाज के नीक व्यवस्था करऽ लगायत के विषय में सहमति भेल अछि। संगे पर्सा के प्रमुख जिलाधिकारी रेग्मी सेहो जानकारी देलनि। बाल कैदी सबके पठाबऽ मांग के सम्बोधन करऽ पर्सा के प्रमुख जिला अधिकारी रेग्मी पहल करऽ प्रतिबद्धता सेहो जनौने छनि। भरतपुर सँ आनल गेल आ पहिनहि अहिया रहि रहल कैदी बीच भेल झड़प में बाल सुधार गृह भीतर रहल देवाल, गेट, खिड़की, खानेपानी के टैंकी, चापाकल, भंसाघर के सामान, बाल कैदी सब सुतैत आयल खाट, बिछान लगायत में क्षति सेहो भेल छल। अपन निजी जगह में जबरदस्ती बाट बनाव खोजने कहैत एक गोटे पीड़ित सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका के उप प्रमुख सहित 24 गोटे विरुद्ध जिला प्रशासन कार्यालय में देने उजूरी वैह नगरपालिका के न्यायिक समिति में रेफर कयल गेल अछि। न्यायिक समिति के संयोजक में उप प्रमुख रह व्यवस्था रहल अछि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका 8 के 50 वर्षक उपेंद्र प्रसाद शाह नगर प्रमुख राम लखन मुखिया सहित 24 गोटे विरुद्ध देने उजूरी में जिला प्रशासन कार्यालय संबंधित पालिका के न्यायिक समिति में पठेने बाद बुध दिन न्यायिक समिति के संयोजक समिति रहल उप प्रमुख मीरा कुमारी यादव के टेबल में ई उजूरी पहुंचल अछि। ओ अपना समक्ष उजूरी आयल पुष्टि करैत शुक्रदिन विधिवत दर्ता हैत आ एहि के बाद आवश्यक प्रक्रिया आगा बढ़त जानकारी देलनि। एहिसँ पहिने मंगल दिन शाह जिला प्रशासन कार्यालय में बुझेने उजूरी पत्र में सहायक प्रमुख जिला अधिकारी लेवन कश्यप अधिकारी संबंधित पालिका के न्यायिक समिति में लेखी पठावत तोक आदेश देने बाद उजूरी उप प्रमुख यादव समक्ष पहुंचल अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा सप्तरी के प्रचार प्रसार डेस्क प्रमुख तथा मध्य प्रदेश समिति के सदस्य समेत रहल पीड़ित शाह राजनीतिक आस्था के आधार तथा पूर्वाग्रही ढंग से नगर प्रमुख मुखिया अपना के दुख देव नियत से निजी जगह में बल जबरदस्ती बाट बनाब प्रयास शुरू केने उपराग सेहो सुनौलनि। नगर प्रमुख मुखिया के साथे वडा नंबर 8 के वडा अध्यक्ष रहल सीताराम पंडित, वीरेंद्र शाह, बलदेव शाह, सुरेश शाह, सुनील कुमार शाह लगायत 24 गोटे विरुद्ध पड़ल उजूरी में जबरदस्ती निजी जगह में निर्माण कार्य शुरू कर खोज रहल ऊपर कार्यवाही तथा अपन जीवधन के सुरक्षा व्यवस्था के मांग समेत केने सैन। उजूरी पत्र में शाह परिवार प्रमाण के रूप में इस जगह के जगह धनी दर्ता प्रमाण पत्र, नक्शा प्रिंट, नागरिकता प्रमाण पत्र लगायत कागजात समेत पेश करैत प्रमाण झूठ रहल त कानून बमोजिम सजाय भोग अपने तैयार रहब उल्लेख सेहो कयल गेल अछि। नेपाल प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी सोन तस्करी प्रकरण के मुद्दा अदालत में गेलो पर अनुसंधान नहीं रुकत जानकारी देलक अछि। 7टा कंपनी से सोन तस्करी भेल तथ्य भेटलाक बाद अखन धरि जम्मा एकटा रेडी ट्रेड प्रणाली सब मात्रे तस्करी के अनुसंधान संपन्न भेल जानकारी दैत सीआईबी के प्रमुख प्रहरी अतिरिक्त महानिरीक्षक किरण बज्राचार्य अनुसंधान जारी राखब जानकारी देलनि। बुधदिन सीआईबी अपन राय सहित के प्रतिवेदन जिला सरकारी वकील कार्यालय में बुझौने छल। सरकारी वकील कार्यालय के अनुसार 1-2 दिन में मुद्दा अदालत जायत मुदा 7टा कंपनी से 362 किलो सोन तस्करी भेल तथ्य सेहो पता लागल पर अखन धरि जमा 60 किलो 716 ग्राम मात्र सोन बरामद भेल अछि। बाकी सोन तस्कर गंतव्य में पहुंचला से एहिमे थप संकलन के खोजी के लेल सीआईबी जारी राखल जानकारी देल गेल अछि। नया तथ्य भेटलाक बाद पूरक प्रतिवेदन के रूप में बुझाव सोन प्रकरण के अनुसंधान के नेतृत्व कर रहल प्रहरी उपरीक्षक संजय सिंह थापा जानकारी देलनि। विभाग आवश्यक अनुसंधान संपन्न भेलाक बाद 18 दिन के बाद सोन प्रकरण के अनुसंधान के जिम्मा प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी के देने छल। सोन हांगकांग से आनि कऽ भारत निर्यात होइत तथ्य भेटल प्रहरी जानकारी देलक अछि। राष्ट्रिय सभा संविधान सभा अध्यक्ष एवं प्रतिनिधि सभा सदस्य सुभाष नेवाङ के निधन में शोक प्रस्ताव पारित कयल गेल अछि। बृहस्पति दिन बैसल बैसार में राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना प्रस्तुत केने ई शोक प्रस्ताव सर्वसम्मत से पारित भेल अछि। बैसार से नेवाङ के निधन प्रति भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पण करैत शोक संतप्त परिवारजन प्रति संवेदना व्यक्त सेहो कयल गेल अछि। भादो 26 गते हृदयघात के कारण निधन भेल नेवाङ के बृहस्पति दिन अंत्येष्टि कयल गेल अछि। राष्ट्रिय सभा के दोसर बैसार असोज 12 गते के लेल सेहो बसाओल गेल अछि। चोरी केने 1 करोड़ रुपया सहित 9 गोटे नेपाली भारत में पकड़ायल अछि। भारत से चोरी कऽ कऽ नेपाल आबऽ लागल क्रम में कंचनपुर के बेलौरी आ पूर्ववास संग सीमाना जोड़ल भारत के पीलीभीत जिला के संपूर्णा नगर क्षेत्र से 9 गोटे नेपाली पैसा सहित पकड़ायल छनि। प्रहरी के अनुसार सोम के राति दिल्ली से ई सब गोटे पैसा चोरी कऽ कऽ आयल अछि। नेपाल आबऽ क्रम में मंगल के राति हिनका सबके नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। हिनकर सबके अखन परिचय गोप्य राखल गेलै तऽ एहि संबंध में भारतीय प्रहरी, नेपाल प्रहरी आ सशस्त्र के विस्तृत विवरण समेत नहि देलक अछि। सशस्त्र प्रहरी बल सुदूर पश्चिम के प्रमुख सशस्त्र प्रहरी नायब महानिरीक्षक कुमार न्यौपाने नियंत्रण में रहल बाजुरा, अछाम आ बझांग के नागरिक के जानकारी देने छथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के केरला राज्य में निपा वायरस संक्रमण के कारण 2 गोटे के मृत्यु भेलै पुष्टि भेलाक बाद चेतावनी जारी कयल गेल अछि। केरला के स्वास्थ्य मंत्री मीना जॉर्ज राज्य भरि चेतावनी जारी केने जानकारी बीबीसी सेहो देलक अछि। केरला में सन् 2018 में 18 सँ लऽ कऽ अखन धरि चारिम बेर निपा वायरस के प्रकोप फैलल अछि। विश्व स्वास्थ्य संगठन के अनुसार निपा वायरस संक्रमण सुगर आ चमगादड़ सँ आदमी मे सरऽ जोनोटिक रोग रहल अछि। ई वायरस आदमी सँ आदमी मे सेहो सरैत अछि। ई रोग के दवाई आ खोप नहि अइ, मुदा मृत्यु दर आओर बढ़ सकऽ अनुमान कयल गेल अछि। केरला मे सन् 2018 मे 18 गोटे मे निपा वायरस संक्रमण पुष्टि भेल मे 17 गोटे के एहि सँ मृत्यु भेल छल। रोग लागल अधिक गोटे के लक्षण समेत नहि देखल जाइत अछि तऽ कड़ा प्रकार के लक्षण देखल गेल सबके लक्षण अनुसार के इलाज आ देखभाल कयल जाइत अछि। भारत के स्वास्थ्य मंत्री मनमुख मांडविया संघीय सरकार केरला राज्य में निपा वायरस प्रकोप के आंकलन कर आ प्रकोप व्यवस्थापन कर राज्य सरकार के सहयोग कर एकटा विज्ञ टोली समेत पठेने जानकारी देलथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।